नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। आइ हम आम के मिल्क शेक के रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। ई मिल्क शेक बहुत ही टेस्टी होइ छै। गर्मी के सीजन में एक बेर जरूर ट्राई करब। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ वीडियो स्टार्ट करै छी। ई मिल्क शेक बनाबऽ के लेल सबसँ पहिले तऽ हम लऽ लेलियै पाकल आम। एहि आमके नीक जकाँसँ छील कऽ हम छोट छोट टुकड़ामे एतऽ पीस पीस काटि लेब। आमके छोट छोट टुकड़ामे पीस पीस बना लेलासँ पीसऽमे आसानी होइ छै, ताहि दुआरे एकरा हम छोट छोट पीस बना कऽ सबसँ पहिले काटि लै छी। ताहिके बाद एहिके हम राखि लेब मिक्सी जारमे। आमके छोट छोट पीस बना लेलाके बाद एहिके हम राखि लै छी मिक्सी जारमे। साथ ही एहिमे राखि लै छी हम एकटा आइसके टुकड़ा। आइसके टुकड़ा रखलासँ आओर भी ठण्डा होइ छै, जेकि गर्मीमे खाइ तऽ आओर टेस्टी लगै छै। एक गिलासके लगभग एहिमे हम राखि लै छी ठण्डा दूध। आमके मिल्क शेक बनबऽके लेल जहिया भी ठण्डे दूधके यूज करब, गरम दूध रखलासँ दूध फाटि जाइ छै। साथ ही एहिमे राखि लेलियै 3 चम्मचके लगभग चीनी। चीनी एतऽ ऑप्शनल छै, अहाँके मीठ पसन्द नहि हैत तऽ चीनी स्किप कऽ सकै छी। आम, चीनी आओर दूध राखि लेलाके बाद एहिके हम 1 से 1.5 मिनटके लेल ढक्कन बंद कऽ कऽ पीस लेब, जाहिसँ कि एकटा स्मूथ पेस्ट बनि जेतै। एहिके हम पीस लेलियै, देख सकै छी पीसलाके बाद कते नीक स्मूथी बनि गेल छै। आब एहि मिल्क शेकके हम राखि लै छी गिलासमे। एतऽ हम आम कनि नमहर साइजके लेने छलियै। एकेटा आममे एतऽ हमर 3 गिलास मिल्क शेक बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। देख सकै छी ई मिल्क शेक देखते कते टेस्टी लागि रहल छै, खाहोमे ई ओतबे टेस्टी छै। एहि गिलासमे हम राखि लेलियै किछु किशमिश सब। अहाँ अपन पसन्दके कोनो भी ड्राई फ्रूट राखि कऽ एहिके सर्व कऽ सकै छी। ई मिल्क शेक पियऽके लेल रेडी भऽ चुकल छै। देख सकै छी ई देखते ही कते टेस्टी लागि रहल छै। ई पीहूमे ओतबे टेस्टी छै। ई मिल्क शेक के रेसिपी ट्राई केलाके बाद केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।